ऐ कथी भेल कानै छियै भैयार वाली? देखी क्या दिन से की होइ छै नहि होइ छै कहबो नहि करै छै, असगरे बैठ के कानैत रहै छै, हौसैत रहै छै। की भेलै? हँ, कथी भेल कहू ना? आँखि कथी लए ओते डरियामे ताकैत रहै छियै? आँखिमे लोर छै काहे ने? छुछे अंधुर कानैत कानैत देख जेना घामि के लहा गेल छै। देखी तऽ लस लस करै छै सौंसे देह। हौसबो करै छी। हमरा लगैया भरि सके बाड़ी झाड़ी आयल रहिए कोदर तू एहिठिना घुरि के बाँस दिसन। हाँ, बाज ना, कहै छौ बजल कि आँखि घुरा के ताकल आयल रहे। भरिसक बाड़ी झाड़ी बाँस ताँस आयल रहे, एकरा कुछो लागि गेलै, छापि देलकै कुछो। भरिसक ककरा लग लए जेबै आब? हाँ, पेट में दुखाइ छौ? हाँ, कपार में दर्द करै छौ? ए, नीक बात पूछै छौ तऽ तमसाइ छी कथी ला? केना ने केना आइ काल्हि ई करऽ लगलै है। 2-4 दिन से देखै छियै एकरा दिन दिन बढ़ले जाइ छै, दिन दिन। चल तऽ लए जाइ छै ओहि धामी लए। एकटा धामी के जे बड़ी नीक धामी छै। चुप ना, नहि ने कान, हमहूँ काना लगबो ने तऽ कलेजा दुई टुकड़ी है। कानै छै से कोही भए भए कानैत रहै छै। हाँ, ओहिना के हँस ने तऽ हमहूँ हँसबो। चल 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 ना, चल ना, ले जाइ छियौ धामी ले। ने जाइ छियौ, चल माथा हाथ कहबै दए दही अपनो दे दे हाथ कर कर करबी। अरे तेरी हम तोरा से देखी नहीं सकबो लड़ाई करेला, बुझली? तो आइ काल्हि बड मजबूत भए गेल छी, देह सुखाले चलि जाइ छौ दिने दिने आ देहमे दम कतऽ से आबै छौ केहन गेलियौ। चल ना, चुप ना, ना जाइ छौ दामी ला। कलायन पानि कए दैया हमरा, भोर के खाइ छी, हर हर गड़ गड़ उठिते रहैया पेटमे। देख करै छै लारू बातू, देख करै छै जेना धिया पुता के देह लारुआ गरुआ छै तहिना छै। सोझ भए के चल ना। बुढ़िया मरे लए मरि गेलै, हमरा कपार पर झंझट राखि के चलि गेल। कतऽ जाइ छी? तोरा सब सुविधा अङ्गने मे देने छियौ, टॉयलेट बना देने छियौ, बाथरूम छै, तऽ तू कथी लए बाहर जाइ छी? हँ? कहै छै चुमा वाला बाबा एकटा छै, आब कान गेलियै छै घर मे कि नहि गो? चुमा वाला बाबा छी घर मे गो? कोना छी चुमा वाला बाबा गो? अरे के छै राम खेलना रे? हमे छियै राम खेला। हाँ, अरे हमको हाली में छै, की भेला रे? ये वो अंगना ले या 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 ना मना कथी लए मना देखै छै छी से कह दे तू। कथी लए हमरा घर घर करैत रहै छी? खाइ दो, पी दो, लहाय दो, सोनाय दो। चुप ना तू, हंस ना तऽ हमहूँ हंसबे ना तऽ कानैत कानैत हमहूँ। अरे कानै छौ के रे? गो, बुढ़िया मरि गेलै, देखै छी ने तहिया से एकरा की होइ छै नहि होइ छै। कोना छी गो? ले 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 ले, ओते रुक, हम आबै छियौ। रह ना, रह ना, गधाक सिना नहि ने खसी, चोट लगतै तऽ पैर दवाइ के करतौ? अस्थिर से बैठ बैठ। देखी तऽ गधा सिना राखि दै छै, गधा सिना। सोझ भेल रह। रे अंगैठी भैया, अंगैठी रे, के चाहिए रे बौआ? हमरे घर वाली छियै गो। तोरे घर वाली छ? अयो, घरे में बजैत रहै छै, हौसैत रहै छै। हम जाइ छियै तऽ मुँह बंद कए लै छै, चापुट बजा लै छै गो। एगो दामी बाबा। हाँ। एगो बड़ी समस्या छै हमरा गे। रे एगो असगरे में बजैत रहै छै, हौसैत रहै छै। हम जाइ छियै जोग जगह चापुट बैठा लै छै आ बड़का फोल्डिंग वाला आँखि गुड़ारि के ताकैत रहै छै असगरे में गो। हेलो। हाँ? हाँ सुन, तो अहाँ कोनो गलत जगह नहीं गेली। हाँ ने सुन त वन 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 पोत ये देखी देखी, बहुत सही जगह में गेली। एतऽ सुधार तोरा बदी गो। आइ तलिक एहिठिना सँ कोनो कारनी फिरता नहि गेलै चुम्मा वाला बाबा एगो सँ। नहि आगू नाच छौ, नहि पाछू पगा, माय बाप भाय भैयारी चिंता नहि कर, नहि कर। असगरे आकर नारी देखियौ बा। सौंसे बैठल छै तऽ आब नारी हम कोन देबो? अरे हाथ महानारी देख पड़ते। ओ तऽ तोही देखबी कोना जो हम कान गेलियो गो। बौआ ई मुड़ी सीधा करा। सोझ भए गेल नहीं नहीं माथा साह मारे ना, छी। सीधा कर ना अर्रा के कनी। खसि पड़तै देह पर जो हम अरे कनि एकरा सम्हारि के पकड़ ना, नहीं भेल कनि सोझ कर। राग अरे रे केस पहिने खोल, केस सोझ हो, सोझ हो। केस खोल, केस खोल, केस खोल। राग बड़ नुड़िया ना छै क्या पाग न ए सबटा गो। हाँ हाँ ना तऽ झाड़ि देबो तऽ जे छौ भागतो ने और बन्हाइए जेतो। एकरा कनि सीधा कर, सीधा कर, सीधा कर। हाँ सीधा सोझ हो ना, सोझ हो ना तू। रह ना मुंह कान में चोट लगते आता। हेलो छै गो। अरे एकर नाड़ी जे छौ से बाड़ी में भागि के चलि गेल छौ। सोझ हो ना बड़का बाबू और के एते ओना से कहते कनिया कर केहन। हेलो एकरा गिरबै छी तू हमरा सगठे कतो भए गेलै तू राखै छी। ओना हल्ला करना छै तऽ देखी ने एकरा देखो चर्चना सोझ ना। एकरा जे छै से झाड़ा पूजा पाठ करऽ पड़तै। ले कर ना तऽ हम बैठल छी। ए तुम ठीक कर सकबी? ए आइ बजै छी तनिक केना के काका आयल ना तकी आइ तनिक चुम्मा वाला बाबा से कोई ने बचले, तू हमरा लेली धमकी। एगो एते जोर से नहीं उखाड़ी केस गो बड़ आरो शैम्पू लाबै छी। ओकरा ने उखाड़े छै, एहिमे जे बैठल छौ ने कारनी हाँ। तकरा पकड़े छियै। एगो ओकरा नहीं हम कहबो से। ए, बैठ ना रे, बैठ ना। बैठ आ तऽ हम पूजा लगबै छियै एकरा पर। अगल बगल में मन नहीं गया हमरा बैठ। सम्हार सम्हार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।